बाकी जते परिणाम गाम वाले हम बुझि देबो। हँ हँ। गाम वाले कथी कहै चाहिए पानि लाउ ने एक लोटा पीबै गरम लागि गेल यऽ जान हो तऽ लोटा ये रखल कल ये चला के पी ले। पानि एक लोटा तऽ मांगै छी हम कोन चीज मांगै छी अखनी पानि एकटा लाउ ने कनि। नहि हैत हमरा देब। एहन इज्जत से नाम लै छियै तैयो ने कोनो खान बात। बड़ इज्जत से नाम लै छी। कनि अहाँ कोने छ एक लोटा पानि लाबऽ तऽ पियब। नहि आबै छी बाबूजी। लाबऽ लाबऽ। याद है बुढ़वा के तब हम देखा दै चोली लग। कथी बजै छै ये बगर बगर ये? नहि कुछो कोनो बात नहि कहै छै। कतऽ जाइ छै बाबूजी? आबै छै कनि टोल पर से। जाउ तुरन्ते आयब घुरि कऽ। हेतै हेतै। अखनी से हम पानि मांगलियै 5 दे 7 दे पानि मांगलू। दसो तऽ मांगबै तऽ अहाँके पानि नहि देब। बुढ़वा एलै एके खेपी में पानि यहाँ लाबि कऽ दए देलियै। बुढ़वा के पानि देबै ने तऽ घरके तऽ सब कुछ बुढ़वा जोड़ै छै अहाँ की करै छी? मगर बुढ़वा जोड़ै छै बुढ़वा हमर छै कि अहाँके बुढ़वा छै? सब चीज अहेंके बाबूजी रहौ ने मगर सब कुछ खाना से लए कऽ व्यवस्था घर दुआर के सब कुछ वएह करै छै अहाँ तऽ खाली खाइ छै बकनर जोगा घसनर जोगा गड़कल रहै छी। तऽ गौ अहाँके हम नहि देब कुछो। लोग कहलकै हेरो लेलहा बियाह केलियै आब नीके हेतौ खाय पियै लए पानि तानि नीक बेजा सब चीज पान दान नीके हेतौ हमरा तऽ अखनिये सब भेला अछि। अहाँके हम नहि करब कुछो न। साफे ने? नहि करब। नीक नहि रहितै तऽ मारबो करितहुँ छियै नीक ताहि दुआरे नहि मारै छी। छियै नीक ताहि दुआरे नहि मारै छी अहाँ कथी सुपत मे मारतै अहाँ कुछो न हम जानै छी। रहू ककरो से बुझै छियै कोन भाँज केना हेतै से। हँ जाउ बुझैत रहब अहाँ बुझिते रहै छी जाउ। काका गो काका छी ने काका गो। अरे कथी ला हल्ला करै छी रे? याद है देखो। की भेलो रे? गो हम एहन रौद बसात से अखनी जरल मरल ये कोनो काम हम तऽ काम तऽ कोनो नहि करै छी। हँ से बात तऽ सहिए छै बरे। से नहि तऽ ओहिमे कोनो नुकायल छै? नहि तू तऽ लोगे कमे खाय वाला छी। हँ से बात तऽ ठीके धन बुढ़वा जे हमरो पेटक नहि चलै छै। नहि बात तऽ सहिए छै। आ बहुरिया एक खेलिए हँ। 3 4 दे 5 दे पानि मांगल एहन छिड़िया के बजले कथी लोग एक रति गोलिया के बजै छै पूरा छिड़ी विधि जेना कोनो कोनो लागे नहि की ने की हे नहि देबै पानि फलना चिलना आ बुढ़वा एलै तुरन्ते पानि लागि गेल। अरे इएह तऽ मूल समस्या छियै रो बकलेल तू मांगलही 4 बेर पानि एको बेर ना आ बुढ़वा कहलकै पानि लाबऽ सटा के तुरन्ते देलकै गो। छै ने कारण की हम तऽ नहि ओते 6 5 बुझै छियै गो हमरा तऽ हमर बात जाबऽ अपना नहि टाइट हेबी तोरा कुछो ने कुदा नहि छौ तोहर परिवार कहै छै धू एहि बकलेल के इहो कहि देतौ धनि बुढ़वा जे हमर गुजर बसर चलै हाँ, उ कहलकै उ कहलकै उ कहलकै उ अखनी तुरन्ते कहलकै। एकटा गप कहि दै छियौ हाँ? कनि हिसाब से चल साम दाम दंड भेद जाबन लगेबी ताबन नहि हेतौ। कथी ने कहलकै? ढोल गवार और पशु नारी ये सब है ताजन के अधिकारी। तोरा ताजन के पड़तो पूरा। ए, तऽ हम मारबै तऽ हमरा मारऽ लगतै। मार के जे मारबै मारबी कथी लरे बुझा सुझा के हम छोटे छै तऽ कि खड़ी कतनो ऊपर है जेतै कि हसुआ छोटे रहे काटि के खसा दे बुझल छी। देखी हर हर घाम छूटैया हमरा। छूटबे करतो आब लेकिन मिला के समझा बुझा के एहि ढंग ला के चल बुझल बुआ ओहिना होइ छै ताहि दुआरे कनि परिवारो तोहर पढ़ल लिखल छौ। हँ से तऽ छै। छौ ने ताहि दुआरे कनि ओकरा बुझाइए सुझाइए के बुढ़वा कहै छलै बुढ़वा की कहै छलै बरे तू तऽ एकरा दिया एने मने करै छी कनिया कनि होशियार कए देबै ने तऽ राज काज उठेतै एहन होशियार भए गेलै एको लोटा पानि नहि दै छै। देतै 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 नहि बुझतै ने तऽ हमरा बोल आबि ने कनिया ला लेकिन समझा बुझा से तऽ हम तुरन्ते हला दै छियौ ने। हँ सही बात। जखनी हमरा तऽ बुझले छौ साँझ न तऽ भोर आ भोर न तब साँझ। लेबो हम जाइ छियौ। बस जाइ छी घर? हँ। बैठ ना गो बैठ ना गो। की भेल? ये लिया सोर के लिए वएह कहै ला दुनू गोड़ के समझा बुझा देना दिन राति हर हर खटखट है जते दिना तऽ साँझ आ भोर। भरे अखनी तऽ बड़का दुपहर कहै छौ हर हर खर खर। एक रति तोहरा बुजुर्ग मानै छियौ, काका पीती छी, आवाज दै छियौ तुरन्त आबै छी। एक रति समझा बुझा देनी, एना करतै तऽ हम केना के रहबै? बरे तोरा एहिठिना के ए गाम वाली सुन न, कहै छौ तोरा एहिठिना के ई खेला देख कऽ हमरो ओहि कता वक्त भए गेल छै। से तऽ छै गो। इएह बात छियै जे बेटा नदान आ पुतोह जमान। ई कहानी कहिए हमरे कनिया के। गाम वाली है सोर करी ओकरो काका समझा। आयल छै, एकटा सिगरेट नेने यऽ आ सलाइ दियौ। नेने आबै छी। रसे से बजियौ, काका आयल छै। लेते पूरा। कथी लए लड़ाइ झगड़ करै छै तोरर के से कह तऽ। नीक से किया कहलकै काका लड़ै झगड़ै छै? कहै छै हमरा मानबे नहि करै छै, हम धिया पुता समझ कऽ बकलेल समझ कऽ हमरा दोसरे दोसरे बात करै छै, बुढ़वा मे छै चढ़ तक पानि दै छै। एकटा बात कहत काका। हँ। बुढ़बा तऽ सबटा घर पर राज पाट सब राखने छै, राखने छै ने। ओकरा अथीमे जे रहतै तऽ ओहो बेच के खा लेने रहितै। सुनऽ ने, कहै छियौ ई जे एकटा कहावत छै जे बेटा नादान आ पुतोह जमान, ई कहबी करतूत बरदबरी नहि कर। कन्हे जे छै से ओकरा मानि कऽ चल, कुछो छै तऽ तोहर पति परमेश्वर छियौ। ओकरा तऽ मानिते छै, आब कथी करबै हमे? कते मानबै? कहै छै 4 बेर पानि मांगलियै, एको बेर ने सुनलकै गौ कोइ काका। बेर नहि दै छौ गो। ओहिना ओ कहै छै पहिने नहि। बाबूके पानि देबै कि ओकरे देबै पानि? तऽ बाबू तऽ पछाड़ि गेला, पहिने ही एलै तऽ कहलकै तऽ दिअ पड़ै छै ने। हमर सुनऽ। कहल ओ करै छै गोटा से। कहल के ने करै छी रे? कहू कहै छियै, कहबो सेहो नहि कहै वला रहै छै, ओहो हम कए दै छी। सोहो सेहो करै छी। तऽ फेर कहै छै सब कुछ करै अखन छी। देख केहन के बजै छै, हँ। ओखन बजबो न करै छै, बौक रसे भए से जाइ बजा छै। काका छियै, रसे से बजा। नहि ठीके छै, नहि कोनो बात छै। सुनऽ, कहै छै तोरो कहै छै जे मिला नहि खा कऽ चल, छोटे छै घरवाला तऽ की भेलै, बुढ़ लेले छै तऽ की भेलै? गो मरचाइ गाछ में सब तोड़ि कऽ एक जहि पटा राखि दै छै, ई सब कोनो बात छियै? आ तब हाँस के खोप ओहि के राखल छै, ओहिमे हाँस बना कऽ छापि कऽ राखबह, कहलकै उघेर गेलै ओ सब काम हाँस। हमही करबै, ओ कथी करै छै? छोड़ा ने, ओ तऽ बुढ़ लेले छै तब छियै ने सब तोहर दिना कथा। बकनरे रहतै। कनिए टा से कोनो काम हम केलियै? कथी ले तऽ मिला कऽ चल ने, कथी लए? ठीके छै काका, आब अहाँ एलियै कहलियै सब कुछ तऽ बुझि गेलियै ने। हँ। ठीके छै, तऽ आब मिलाइए कऽ चलबै। ले रौ बा। हँ गो। आइ से ई कोनो गड़बड़ करतो तऽ हमरा फेर बोलाबिह। से तऽ लगमे नहि हेतै काका गड़बड़। नहि ने हेतै? नहि हेतै। ले बैठल, ले बैठल, तोरा के दुनू गोड़ा मिलानी कर आ हम जाइ छियै, हमरा पंचायती में जाने छै। जाउ ने तऽ बैठू कनि लग। कथी कहै छै?